हम श्यामा झा गोर लगै छी। मिथिला संस्कार चैनल पर अहाँ सबके स्वागत ये। हम पंचमी के कथा पहिल दिन के सुना रहल छी, से सुनू ध्यानसँ। अपन सबके संस्कार के कथा कतेक नीक ये से देखियौ, से सुनियौ। जे पौराणिक कथा पर निर्भर ये से सुनू आ से ध्यानसँ सुनू। अपने सब कथा हम अपने के पहिल दिन के सुना रहल छी। एकटा बुढ़िया रहथिन, बुढ़िया गाँवमे रहथिन। बुढ़िया गेलखिन धार पर नहाय लए। धार पर जे गेलखिन नहाय लए तऽ हुनका 5टा जीव देखेलनि कि पुरनी पात पर लहलह करै छथिन। बुढ़िया आश्चर्यचकित भऽ गेलखिन जे पुरैन पात पर की छै। तखन बुढ़ियाके बजेलखिन। ओ बजेलखिन तऽ कहलखिन, गे बुढ़िया, तो हमर बात सुन ध्यानसँ। कहलखिन कि की बात छै से हमरा कहू। तऽ के सुन से आइके दिनमे काल्हि खन अथी छौ, नाग पंचमी छौ। जे जो गाँवमे लोकके कहिन गऽ जे 5 खेप माटि आनि कऽ धरथिन, 5टा थूम बनेथिन, ओहिमे सिन्दूर पिठार लगेथिन, दुब्बी लगेथिन आ हमर स्वरूप बनेथिन, नागके स्वरूप देवाल सब पर बनेथिन, घरके चौकेटथिन, खीर घोरजाउर बनेथिन, नाग देवताके पूजा कऽ कऽ लाबा दूध चढ़ेथिन। एकर बादमे की कहै छी, नाग देवताके पूजा करथिन। लाबा दूध चढ़ेलाके बादमे नीमके कलश रखथिन, नीम्बू चढ़ेथिन आ सब गोटा घरमे लाबा दूध सब खेथिन आ रातिमे मूसके माटिमे उनटा सरिसो धऽ कऽ लाबा धऽ कऽ पढ़ा कऽ सौंसे घरमे छिटथिन। ई काज जे करथिन हुनका धिया पुताके हुनका सबके हम नहि डसबनि आ धन धानसँ भरि जैथिन। बुढ़िया अयलखिन, गाँवमे लोकके कहलखिन कि से हे दाइ माइ, सुनू हमर बात। हम धार पर नहाय लए गेल छलियै, एना एना हमरा लोक कहलथि हँ बिसहरिके पूजा करऽ लेल, एना एना 5 खेप माटि लाबऽ लेल, लाबा दूध चढ़ाबऽ लेल, नीम्बू चढ़ाबऽ लेल, कलश राखऽ लेल, नीमके डारिके मूसके माटि पढ़ा कऽ रातिमे छीटऽ लेल। बुढ़ियाके बात जे मानलक से मानलक, जे दोसर कहलक ए बुढ़िया फूसि फसंग बजै छौ, कथी एकर बात सुनबे नहि सुन। राड़ चुहार सब जे रहथि से सब नहि केलथि। जे अपन ब्राह्मणके लोक रहथिन से तऽ ब्राह्मण छथिन संस्कारी, से लोक रहथिन से सब अपन केलखिन। केलाके बादमे अपन ओहि दिन पूजा पाठ सबटा केलखिन, घर आङ्गन सब निपलखिन, खीर घोरजाउर बनेलखिन, सब गोटा नाग देवताके पूजा केलखिन। राति बितलनि, भोर भेलनि तऽ जे केने रहथिन तेकथिन सब गोटा सब जीवित रहथिन आ जे नहि रहथिन केने से मरि गेलखिन। आब तऽ बुढ़ियाके सब पकड़लक, ला पकड़ि कऽ बुढ़ियाके, बुढ़िया की बजलक की केलक। बुढ़ियाके लेलक पकड़ि कऽ, कहलखिन कि तोरा के कहलकौ ई बात? कहलखिन हम धार पर काल्हि नहाय लए गेल रहौं, 5टा पौआ रहथिन, हमरा बजेलखिन तऽ हम गेलहुँ ओहिठाम, हमरा एना एना कहलखिन। से बात हम गाँवमे लोकके सुनलियै जे केलखिन, जे हम हुनका कहने रहनि, जे हमरा कहलखिन से हम कहलियनि हुनका। तऽ जिनका मोन भेलनि से केलखिन, जिनका नहि मोन भेलनि नहि केलखिन। कहलखिन तो जो फेर धार पर, फेर हुनका कहियहुन। गेलखिन ओहि धार पर, कहलखिन कि जे हमरा अपने कहली कहला से हम कहलियै गाँवमे लोकके, आधा लोक केलकै तऽ जीवित छै, आधा लोक नहि केलकै से जीवित नहि छै, ओहिके लेल कोन उपाय हेतै से अपने कहू। कहलखिन कि जे ओ नहि आधा लोक जे केलकौ हँ से 15 दिनके जे पंचमी हेतै, ओहि जोड़ियाके पंचमी, अपन सबके तृतीयाके मधुश्रावणी होइए आ पंचमी जे हेतै ओहि जोड़ियाके पंचमीके ओहि दिन ओहिना 5 झाँक माटि लेतै, ओ की कहै छै खीर घोरजाउर बनेथिन, आङ्गन घर निपथिन, थूम बनेथिन आ ओहि दिन जाकऽ जे व्रत करथिन हुनकर ओहि दिनके पंचमी भेलनि, हुनकर मैना पंचमी नाम छनि। आ ई आइ अहाँ सबके जे मरि गेलखिन हँ हुनकर सबके उपाय बतबै छी। की उपाय छनि? तऽ जकरा रातिमे खीर घोरजाउर बनल छलै तिनका घर सब सबटा खीर घोरजाउरके खखोरन बटोरन लाउ आ सबके मुँहमे सटाउ तऽ सब राम राम कऽ कऽ जीवित भऽ जेथिन। बुढ़िया एलखिन दौड़ल, कहलखिन गाँवमे जकरा जकरा घरमे रहनि खीर घोरजाउरके खटोरन बटोरन सबटा लऽ जाकऽ सबके मुँहे मुँहे सटेलखिन, सब राम राम कऽ कऽ जीवित भऽ गेलखिन। हुनका सबके ई बात कहल गेलनि। ओकर बादमे कहलखिन जे हमहूँ सब ओहि दिन पंचमी करब। ई कहैत आइके पहिल दिनके कथा एतबे होइए। दोसर दिनके कथा दोसर वीडियोमे अपने सबके सुनायब। आइके कथामे हमरा सब हमरा उत्साह बढ़ाउ जे केहन भेल नहि भेल से हमरा कहू।